नमस्कार, अहाँ सब गोटा देख रहल छी मिथिला माइक और हमर नाम है आशुतोष। अहाँ सब गोटा के पता हैत कि बिहार में एखन विधानसभा चुनाव चलि रहल छै। दिवाली गेलै, छठि पूजा गेलै, लेकिन बिहार में जे छै से चुनावी शोर दिवाली और छठि के बाद और पीक पर चलि गेल छै, कियाकि पहिल चरण के मतदान जे छै से नजदीक आबि रहल छै और ताबड़तोड़ रैली भऽ रहल छै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेहो आब चुनावी प्रचार में कूदि गेलथि है और कांग्रेस के नेता, कांग्रेस के सांसद और लोकसभा में नेता प्रतिपक्ष राहुल गांधी छै जे छथि सेहो आब चुनावी मैदान में कूदि गेलथि। काल्हि खन राहुल गांधी एकटा स्टेटमेंट देलखिन दरभंगा में। ओहि स्टेटमेंट में ओ कहलखिन जे छठि पर ओ कमेंट केलखिन, ओ दोहराबऽ के जरूरत अइ नहि, ओहि पर अहाँ सबके जानकारी अइ ओहिके बारे में। ओहिके बाद भारतीय जनता पार्टी जे छै से हुनकर ई बयान के लऽ कऽ हमलावर छै। काल्हि भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय प्रवक्ता सुधांशु त्रिवेदी बकायदा वीडियो रिलीज कऽ कऽ ई कहलखिन कि राहुल गांधी और कांग्रेस पार्टी आ साथ साथ इंडी गठबंधन, कोट कऽ रहल छी हम सुधांशु त्रिवेदी के, ओकर ई आदत भऽ चुकल छै जे सनातन धर्म और ओकरासँ जुड़ल जे पर्व त्यौहार होइ छै ओकर अपमान केनाइ। तऽ दोसर तरफ देखियौ तऽ आइ प्रधानमंत्री मोदी बिहारमे आयल छलथि हेँ। पहिल रैली हुनकर मुजफ्फरपुरमे भेलनि और दोसर रैली छपरामे भेलनि। दुनू जगह और विशेष तौर पर मुजफ्फरपुरमे जे छै से प्रधानमंत्री मोदी कहलखिन कि एकटा बेटा, ओ अपना आपके कहलखिन, हुनकर कोट कऽ रहल छी कि एकटा बेटा अहाँके पर्वके, अहाँके त्यौहारके मान सम्मान, छठि मैयाके मान सम्मान बढ़ा डाले। तो दोसर तरफ जे छै से राहुल गांधी, कांग्रेस पार्टी आ विशेष तौर पर ओ तेजस्वी यादव और राहुल गांधी के टारगेट पर लेलखिन। कहलखिन कि एक दुनू युवराज छथि और एक देश के सबसँ भ्रष्ट परिवारसँ छथि, दोसर बिहार के सबसँ भ्रष्ट परिवारसँ छथि। तब नरेंद्र मोदी जे छथि से प्रधानमंत्री, ओ बिहार के चुनाव प्रचार के कमान सम्हारि लेने छथिन और महागठबंधन जे छै सेहो एकजुट होबऽ के कोशिश कऽ रहल छै या एकजुट होबऽ के देखावा के कोशिश कहि सकै छियै सेहो कऽ रहल छै। काल्हिखन राहुल गांधी और तेजस्वी यादव एके मंच पर रहैत। हालांकि आइ के रैली में, मुजफ्फरपुर के रैली में नीतीश कुमार बिहार के मुख्यमंत्री मोदी जी संगे मंच नहीं साझा केलखिन, हुनकर कतौ और चुनावी सभा रहे, लेकिन हुनकर पार्टी के तमाम कैंडिडेट, तमाम नेता, पूरा जे एनडीए गठबंधन छै से ओकर केओ ने केओ रिप्रेजेंटेटिव ओतऽ रहे मंच पर। तऽ आब सवाल पैघ ई उठि रहल छै कि की नरेंद्र मोदी जाहि तरीकासँ छठि त्योहार के लऽ कऽ जे मुद्दा उठेलखिन हेँ आ जाहि तरीकासँ ओ खुद मोर्चा सम्हालखिन हेँ और राहुल गांधी पर हमला कऽ रहल छथिन, कांग्रेस पार्टी पर, कि छठि के अपमान राहुल गांधी केलखिन हेँ, कांग्रेस पार्टी सनातन के अपमान करै छै, कि ई मुद्दा भारतीय जनता पार्टी के चुनाव में किछु फायदा पहुँचेतै? ई एकटा बड़ा, ई एकटा जे छै से पैघ सवाल छै। और दोसर तरफ कि राहुल गांधी के काल्हि जे ओ बयान देलखिन दरभंगा में, ओ देबऽके जरूरत छलैया? अहाँ सब की सोचि रहल छियै? नरेंद्र मोदी जाहिर सी बात छै जतऽ जाइ छथिन तऽ ओतऽ कोनो ने कोनो एहन इमोशनल, लोकल इमोशनल सेंटिमेंट के भुनाबऽके कोशिश करै छथिन चुनावी सभामे। और एहि बेर जे छै से राहुल गांधी और कांग्रेस पार्टी विशेष तौर पर एकटा बैसल बैसायल मुद्दा जे छै से प्रधानमंत्री के हाथ में दऽ देलखिन हेँ और प्रधानमंत्री जाहिर सी बात छै चुनावी सभा छै, 5-6 दिन के बाद जे छै से पहिल चरण के लेल वोट डालल जेतै, ओकरा पूरा कैश करऽ के कोशिश कऽ रहल छथिन। साथ साथ आब एनडीए के जे कैंडिडेट छै ओहो जाकऽ क्षेत्र में ई कहि रहल छथिन कि देखिए कांग्रेस किस तरीके से अपमान किए, कांग्रेस केना जे छै अपमान कऽ रहल छै। एक एकटा नेता, एक एकटा कार्यकर्ता, एक एकटा कैंडिडेट आब ई मुद्दा के क्षेत्र में जाकऽ उठा रहल छै। तऽ अहाँ सोचि सकै छियै कि ई आब जे छै से जतऽ पलायन, विकास, दवाइ, पढ़ाइ, कमाइ, शिक्षा, सिंचाई, ई सब मुद्दा छलैया, आब छठि वाला जे मुद्दा छै ओ बिहार चुनाव में अखन छायल छै, कियाकि ई चुनावी छठि छलै। हम अपन तमाम वीडियो में कहै छियै। और ई चुनावी छठि के बाद जे चुनाव आबऽ वाला छै ओहिमे छठे के मुद्दा पर हमरा लागि रहल अइ कि पूरा चुनाव ओकरे इर्द गिर्द रहतै। तऽ फिलहाल एहि पेशकशमे एतबे। अहाँ सबके की राय अइ, की कमेंट अइ से अहाँ हमरा सबके कमेंट बॉक्समे जाकऽ कहि सकै छी। वीडियो नीक लागै तऽ एकरा शेयर करियौ, हमर चैनलके सब्सक्राइब करियौ। अहाँ सबके सपोर्टके बहुत जरूरत छै। एकटा हमर सबके, हमर पूरा टीमके नया कोशिश है मैथिलीमे अहाँ सबके समक्ष जे छै से खबरके पहुँचाबी। नमस्कार।